हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही सिंपल तरीका से पोई साग और चना के भाजी यानी सब्जी बना के देखायब। एतऽ हम एक कटोरी यानी 100 ग्राम तक चना लेलिए, भूरा चना। एकरा पानि दऽ कऽ हम फूलै लए 6 से 7 घंटा छोड़ि देबै। आ तकर बाद एना हम पोई साग हम गमला में रोपने रहिए बिना खाद के, आ बहुत बढ़िया निकललै। और देखियो एक एक कऽ कऽ सब पत्ता के हम तोड़ि लेबै। और एतऽ हम डंटलो कुछ तोड़ि लेलिए। डंटलो के बढ़िया सब्जी बनै छै, लेकिन हम एतऽ पत्ता के बनेबै। और एक एक के पत्ता के तोड़ि कऽ हम बढ़िया जकाँ चुनि लेबै। देखियो आब बहुत ताजा छै और देखियो एहिमे कोई कीड़ा मकोड़ा नहि छै और गंदा भी नहीं छै, लेकिन तैयो एकरा 3 से 4 पानी में बढ़िया जकाँ धो लेबै, जैसे कि जे धूल कन पड़ल रहे छै मिट्टी सब ओ बढ़िया जकाँ धुलि जेतै। देखियो एनाहिए कऽ कऽ हम सबसे पहिले पत्ता के धो लेबै, जैसे कि जब तक बर्तन में साफ पानी नहीं आवे। आ देखियो और वीडियो के लास्ट तक देखब और चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेब। और बढ़िया जकाँ पानि गरला बाद एकरा हम मोटे मोटे काटि लेबै रफली। देखिए और एनाहिए कऽ कऽ हम सब साग के काटि लेबै। और दोस्तों वीडियो को लाइक करना नहीं भूलब। और देखियो एना चनो बढ़िया जकाँ फूलि गेलै। एकरा हम राति भरि फूलै लए छोड़ि देने रहियै, किएक तऽ जते फूलल रहतै चना ओते जल्दी सिझतै। देखियो एकरा बढ़िया जकाँ हम धो लेलियै चना के। आब एना हम लोहिया चढ़ा देने छलियै गैस पर। एहिमे आधा चम्मच हम जीरा लेलियै। एहिमे हम कोई तेल मिरचाइ नहि देबै, सबसे पहिले बस जीरा के भूजि लेलियै। आ जीरा के स्थान पर पीरा सरसों चाहे काला सरसों राइ जे अबैए ओहो लऽ सकै छी। एहिके बाद ऊपरसँ सब साग दऽ देलियै। आ साग देला बाद ऊपरसँ हम नमक दऽ देलियै। नमक एहि अनुसार देबै किएक तऽ गलै छै, ओहि अनुसार नमक देलियै। आ फेरो 3 से 4 मिनट तक हम ढकबै सबसे पहिले, जैसे कि हल्का साग गलि जाय। देखियो ओहिके बाद देखियो मुलायम भऽ गेलै और गलऽ लगलै, पानि छूटऽ लगै छै नमक देला बादसँ। कोई भी साग दियौ, अगर तेल नहि दिअ चाहै छियै तऽ सबसँ पहिले नमक दऽ दियौ, जैसे कि जल्दी गलनाइ स्टार्ट भऽ जाइ छै। ओहिके बाद एना हम चना दऽ देलियै। चना फुलेने छलियै, चना दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला लेबै। ओहिके बाद हम 2 गो प्याज काटि लेलियै। अगर प्याज नहि पसन्द यऽ चाहे बिना लहसुन प्याजके बनाबऽ चाहै छी तऽ बिना प्याजोके दऽ बना सकै छी। और एहिमे हम 3 से 4 हरियरका मिरचाइ काटि कऽ दऽ देलियै। एकरा हम बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै, किएक तऽ ई साग ताजा छै, एहिमे ऊपरसँ हम कोइ पानि उनी नहि देबै। देखियौ पानि स्टार्ट भऽ गेलै छूटनाइ सागसँ। आ एकरो फेरो हम लगभग 5 से 6 मिनट तक ढाँकि कऽ छोड़ि देबै। देखियौ एहिमे तऽ बढ़िआँ जकाँ साग नहि गललै, 5 से 6 मिनट तक ढकने रहियै। आ फेरो बढ़िआँ जकाँ हम मिला देबै, जैसे कि साग जल्दी गलि जेतै। आ ओहिके बाद एहिमे हम आदीके कद्दूकस कऽ लेने छलियै, या पेस्टो दऽ सकै छियै। और हल्दी पाउडर कनि दऽ देलियै, अगर इच्छा यऽ तऽ दियौ, नहि इच्छा यऽ तऽ बिना हल्दियो पाउडरके साग बनै छै। आ बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। आ फेरो हम 5 से 6 मिनट तक ढकि कऽ छोड़ि देलियै। आ एहिमे कतेक पानि छूटि गेलै, किएक तऽ हमरा एहि पानिमे चनाके हमरा सिझबैके छै। और प्याजोके कलर चेंज भऽ गेलै, सागोके कलर चेंज भऽ गेलै और अच्छा खासा पानि छूटि गेलै, किएक तऽ साग जे छै से ताजा छलै। एकरा बढ़िआँ जकाँ बीच बीचमे चलबैत रहबै। एकरा हम एक बेर देखियौ सिझ गेलै, लेकिन एहिमे हल्का और लगतै। फेरो हम 5 से 6 मिनट तक ढाँकि कऽ छोड़ि देलियै, किएक तऽ हम ढकै छियै एहि दुआरे जैसे कि चना जल्दी सिझ जाय। ओहिके बाद पानि बहुत कम भऽ गेलै, एक बेर हम चेक कऽ कऽ देखै छियै। गरम छै, लेकिन पहिलैयोसँ बढ़िआँ जकाँ सिझ गेलै आब चना। आ पानि बहुत कम भऽ गेलै। ओहिके बाद हम दल घोटनीसँ एकरा हम बढ़िआँ जकाँ 3 से 4 मिनट तक धीरे धीरे लोहियाके पकड़ि कऽ मिला लेबै, किएक तऽ जतेक मिक्स रहतै तऽ लटपट भऽ जेतै आओर बढ़िआँ भऽ जेतै। आओर दोस्तों, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिंपल तरीकासँ बना कऽ देखा रहल छियै। अगर दल घोटनी चाहे कोइ मैसर जे होइ छै अगर नहि यऽ तऽ एकरा गिलासके बड़का बड़ा वाला जे गिलास होइ छै ओहि गिलासके पेंदियोसँ पकड़ि कऽ, प्लेन वाला पेंदी जे गिलास होइ छै ओकरा पकड़िओ कऽ बढ़िआँ जकाँ मसैल सकै छी। आओर 3 से 4 मिनट तक बढ़िआँ जकाँ मिला देलियै दल घोटनीसँ। ओना तऽ दल घोटनी सबके घरमे रहबे करै छै, बहुत ही आसान भऽ जाइ छै दल घोटनीसँ मिलबैसँ। देखियौ कते नीक लटपट भऽ गेलै आ पानिओ कम भऽ गेलै। एहिमे हम ताजा जीर मरीचके हल्का पाउडर दऽ देलियै। एहिके बाद एहिमे हम कोइ मसाला आब नहि देबै। पाउडर दऽ जीर मरीचके पाउडर दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। आ फेरो देखियौ 3 से 4 मिनटके बाद ढाँकि देलियै। आ पानि बहुत ही कम भऽ गेलै, बहुत एकदम सूखल जा रहल छै। अब हल्का फुल्का पानि छै। फेरो एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला लेलियै। ओहिके बाद एहिमे हम हरी धनिया पत्ती दऽ देलियै काटिकऽ, किएक तऽ धनिया पत्तासँ आओर टेस्ट बढ़िआँ भऽ जाइ छै। ओहिके बाद फेरो गैस ऑफ कऽ देलियै आओर 3 से 4 मिनटके बाद एकरा नीचे हम उतारि लेलियै। आ उतारला बाद देखियौ कते नीकसँ पानि सूखि गेलै आओर चना भी बढ़िआँ जकाँ सीझ कऽ तैयार भऽ गेलै। आब हम एकरा हम प्लेटमे निकालि लेलियै। एकरा चावल रोटीके साथ बहुत ही बढ़िआँ लगै छै खाइमे। कोइ भी चीजके साथ खा सकै छी, बहुत ही टेस्टी बनिकऽ तैयार भेलै। आओर फेरो मिलब अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।